ओहिना थूक फेका देलक बेटी नरक के सोचै नहि जिंदगी अथी कर देलक घरमे बेटी के बाँचा करे के देने छै बुढ़िया आँय उड़न जहाज जकाँ रहै छै की जाने की करैत रहै छै नहि करैत रहै छै हम कहै छियै तऽ झड़की उठै छै माइयो के बेटियो के की करबै हम एहि घरमे तऽ तंग आबि गेलियै हम कहै छियै घरवला के फोन करि कऽ चलि कनिया जेतै ये। नहिरा कहलहुँ कि अहाँ आयल रहै ओकरा जे छै ने से घरवलिया काकीके अथी बेटीके बर्थ बाप रे एक भोरसँ तऽ तरुआ टाइट सब कर जे दियै ओकरा कनसँ नहि देखियौ केहन बात बोलै छै ये सब कुटुम्ब सबटा कहलहुँ कि लड़का जे छै ने से बड्ड सुन्दर छै फोटो देखलियै रहतै किए ने ओकरा जे ओकर छै बेटी के घरवला रहतै किए ने राजकुमारो से बढ़ि कऽ छै हमहूँ जानै छी ई अहाँ केहन छियै ए, आ सस्ता सुबह जे ओ सब जे आयल है घर देखिया आ खैलकै हन से बहुते जे छै से अथी पैसो उसो चढ़ेलकै हन आ फोटो देखेलकै कहलकै कि जे बहुत आ सस्ता सुविस्तामे बियाह भऽ रहल छै हे दाता जिनकर ओहने जे छै से जाहिमे हमरो जे मिल जेतै तऽ हमहूँ बेटीके बियाह कऽ लेतियै हँ, भगवानसँ पूजा करू जे हमर बेटीके फ्रीएमे नीक बियाह भए जाय तऽ उएह नीक यऽ अहाँके लिए बुझलियै कतहु बियाह भए जाय केहन बात कहलहुँ कनिया की खाना बनेलियै कनि जल्दी दिअ एकर खाय लए एक जे एक टुकड़ी रोटी आ आ जाइ छियै गाय भैंसीके देखै लए की हम करी बजार खसा दिए खाना पर बुझलियै कि नहि एना जे बोलै छै कनिया समाजमे आइ ओकरा बेटीमे हम नहि जेबै तऽ हमरा बेटीके जे बियाह करतै तऽ कोइ एतै नहि ई बतबू हम एहि घरके कर्जा खेने छियै बियाह इएह खातिर करि के एलियै कि नौकर पानी करियै दिन राति आँय की अहाँ टोला टोला बौआबै छियै बौआबै छियै अपन बेटियोके बौआबै पीछू पीछू की गाड़ीके भेल पीछू अहाँके? पीछू घुमै ने घुरै छियै देखियौ तऽ ओ तऽ गेलै कोचिंग कोचिंग गेलैया ई बतबू कोचिंग रहै छै 9 बजे ओ निकलैया 8 बजे तऽ की करैया टोला ई पर मौगी घुमैत जे छै रहैया ने दू ने घंटा हमरा देखऽ चाहै छै ने हमरा बेटीके देखऽ चाहै छै हरदम गै माय गै माय देखियौ तऽ ओहि कोयलापुर वाली चाचीके केहन पुतहु छै आ जखन कोनो से साउस आबै छै तऽ नीक जे वचन बोलै छै एक अच्छा लोटा एना पानि सुनू दै तऽ छै ओहन बना कऽ रखने छै तब नीक बोली बोलै छै ई बतबू तऽ हम अहाँ कहै छियै जे हमर नीक बोली हमर बेटीके नहि देखै लए चाहै छै हमरा नहि देखै लए चाहै छै तऽ ठीक छै हम जाइ छी नैहरा दुनू माय बेटी एतऽ टाँगि बिथारि कऽ रहू अहाँके कथी हम कहि रहल छी कि खाय लए नहि भेटैया कि कपड़ा नहि भेटैया कि हिंगार सिंगारमे कथीमे अहाँके कमैया जहाँ समयके कहै छियै नैहरा जेबै कहू जे अहाँ सब दिना नैहरेमे गुजर जायत नहि तऽ कुमर ठल्ली के एना जिन जिंदगी कटि जायत कनिया दिन एना दुनिया नहि एना रहै बाजियौ छै आइ नहि काल्हि फेर ओकरा जे छै काम काज सिखबै आइ नहि काल्हि बियाह हेतै फेर ओ ससुरारि चलि जेतै नहि दोसर नहि तेसर छै आँय नहि, एगो हमर जन्ने से- छोटका एना बेटा सुनू छै तऽ। कुमार एगो अहाँ छै दूगो बेटा दूगो दियादनी रहम आओर के छै हमरा बताउ दियादनी के बात छोड़ू बेटी के बात कहै छी जन्ना से आबैया खा लैया कम से कम थारियो तऽ उठायत थारी नहि उठबैया ओहिना छोड़ि दैया एते जोर ई से बतबू नहि तऽ बाजू, सुन। कमबैमे भीड़ लागै छै कि नहि लागै छै कनी- नहि सुनू हमर बात पहिले अहाँके डेली सुनै छी एते जे थारीमे भात लए लैया आ एतना टा खा लैया आधा आधा से बेसी जे ओहिमे हाथ धोइ लैया ई बतबू तऽ कमबैमे भीड़ लागैया ओकरा कनिया, ई बात तऽ गारि थोड़ी फाटै छै हमर सैंक हमर घरवला के ई कमबैमे। बात तऽ गलती करै छै का ई बात जे छै से भोजाइ छियै ने हमहूँ माय छियै ने सब बात समझेबै आब एना जे क्या क्या करलासँ जे छै से हेतै आ 24 घंटा फोन पर केकरा से बात करै रहियै आँय केकरा से बात करै ओहि रहियै दिना मौसीसँ करै छै मौसी से ओहि दिन नहि डेली डेली कहलहुँ सुनैत की? रहै छियै बुझलियै हमरा बगल मे राति कऽ सुतैया आयल रहए ससुर। घुनुर घुनुर बात करैत रहैया सब बात छोड़ू की बोल छै करू ससुर आयल रहै गेल हन जलखै आर कऽ कऽ ससुर नहि एलै आ देबै कथी जलखै करि कऽ आइ नहि बनेलियै खाय लए मैया के मैया ई तऽ मगजी टर भेल छै तऽ फेर आइ मर्दाबा अयतै तऽ ओकरा तऽ भूख रहल नहि जाइ छै ओ एक से हमरे गारि दिअ लगतै ई की बाजि रहल छी गारि देतै ने तऽ भानस देत गारि कहबै की जे माय जे बेटीके बसैया बसैया कथी हमर ओकरा बेटी समाल की करै छै ई ई जनमल बा डाही जे छै से कोन मौगी मौसा एकरा सिखेलकै हमरा बुझाइ पड़ैया कि एकर माय फोन केलकै कि भौजाइ फोन केलकै हन जनमल बा डाही के बात सुनि ई कऽ डेली डेली हमर माय माय भौजाइ पर किया जाइ छै हमर भौजाइ एतऽ आबैया अहाँके थारीमे खाइ लए भात रोटी खाइ लए तऽ कथी लए आँय? कथी बाप वाला गगरी उखाड़ोगे गगरी ने एना एना आबू एना थैली तू देख आइ फैसला करि कऽ रहू ई बतबू अगर अहाँ विश्वास नहि करै छियै ने तऽ आइसँ अपने लए बेटीके सुताबू आ तब देखबै केकरासँ बात करैया कोन लबर आ कोन गे। यारके रखने यऽ मोबाइल तऽ हेतनी गो छै हमरा घरमे तऽ कखनो ककरो मौसीके के मामी सब फोन आबऽ लगै छै ले ले एना एगो नाटक अलग जा बाप रे मुश्किल। बाप। मार तोरा उल्टी क्या होइ छौ गे उल्टी किया छै पूछू ने घर के नहि खाइया बाहर के खाइत रहैया ई के संतरे तंतरे अरे लए के संतरा एलैया। तोरा तऽ पाइ नहि देले तऽ संतरा कतऽसँ कथी लए खरीद कथी लए फेर तू उधारी लऽ लेलही ककरो बेटी उधारी ले कुछो ले उ छोड़ू ने पहिले उल्टी जे हैया पहिले देखियौ ने बेटी के की भेल कोन बीमारी ले लेलक यऽ तोरा छोड़ा चलते लेलक तू यऽ जे छै ने से उल्टा पुल्टा एकरा खाना दै छी कखनो क्या क्या करै छी ने राति कऽ भुखले सुति रहै छै अखन भुखले चलि गेलै आँय किया मोन घूमै छौ तोरा अहाँ महकै छियै देह महकै हमर पता नहि किया उल्टी होइ छै कहलियौ कि उल्टी भऽ रहल छौ आ तोरा जे छै से आब घर दुआरमे जते भेलै से खाना पीना बनेनाइ जेना जेना भौजाइ कहै छै ओना ओना सीख। आब जे बियाह शादी हेतौ तऽ फेर केना करबी ससुरारिमे जेबो? बियाह? हँ बियाह। हमर तऽ बियाह करै छी। नहि, कुमारे सब राखतै। दिन तोरा कुमारे रखबो के? कुमारे बेटी आइ राखतै। तक कुमार रखबो से पहिले बता तऽ। आँय हम नहि करबो बियाह। अरे छौड़ी, तू जे टिपना लोर अथी झाड़ऽ लगली हँ एनाही कोयलापुर वाली के जे छै ने, अहीं गई कोयलापुर वाली के बेटी के एनाही बियाह होय तऽ हरदम टिपना लोर देखी तऽ कते सुन्दर जे राजकुमार सनक ओकर जे छै से लड़का भेलै हन। ओकरा जे छै खोजलकै हन, आइ बरतुहा आयल रहै बाप, एते तरुआ तरकारी सब तरैले हन आ तकर बाद जे छै से छेका भऽ गेलै आ इएह सोमे दिन के ओकर जे दिन ठेकान भऽ गेलै हन, बारात एतै सोमे दिन बियाह हेतै। हमर बियाह नहि करी, हम नहि करबो बियाह। बियाह नहि करबही तऽ सब दिना कुमारे रहबही? आँय कुमारे नहि, तोरा एगो चीज कहै छियौ। कते तू चीज कहै छी सुन, ओ सब हम एगो चीज आ दूगो चीज नहि होइ छै तब मौगी भरि दिना खोजियाइत रहै छै का नहि, घरमे। सुनी ने, कहलियौ कि हम तोरा कहिए वाला रहियौ लेकिन डर से नहि कहै रहियौ, बहुते डर है। उ सब हम बुझलियै। नहि, कम नहि, करनी बेटी रहै छै ने तऽ एनाही जे छै से क्या आइ कु करैत बुढ़िया रहै बुझै छै। नहि छै। कनिया। बड़की चितकबरी। एने आउ तऽ। एने सुन, ओकरा नहि बोलबी ने, ओकरा नहि बोलबी। ई छौरी जे छै से बात नहि समझ। एने आउ तऽ कनिया। गोर लागि कहै छियौ ने। एने सुन तऽ बियाह के जे छै से सुनू गए ने। कहलक कि बेटी उल्टी करैया ने, लाइन लगा दियौ डॉक्टर के, पैसा फ्री में आबै छै ने। हम एने नहि सुन। सुनै छियै कोनो गप नहि। अपने ई मौगी तऽ जानवर बा दही नहि करै छै। की भेलो गे छोरी, किया एते उल्टी होइ छौ गे? ई मोन घोरियाइ छै एना मे तऽ हमरा लगैया जे कुछ बात। एने सुनी ने। की? कहिए वाला रहियौ तोरा, हमरा बहुते डर होइ छै। जल्दी जल्दी हम बाज नहि ने गे। कहलियौ, कहलियौ कि के कोई की बात छै जे खोलि के बात। अपन काज बिसरि गेल, कथीमे फँसि जाइ छै देखी। जे जल्दी बता ने गे, कथी जे छै से कहि रहल छी। अरे आइ तोहर काज क्या केलियौ, जल्दी जल्दी चाय बना, आलूके खेतमे जाय पड़तै, नहि तऽ सुगर जे छै से रातियोमे जे छै से दू पाँच खा गेलै हँ, बुझलिही। एकदम जे छै से लरम लरम हाथसँ गरम गरम जे छै से अहाँके हम चाय देब आ सटासट जे छै से कंठमे अहाँके जे छै से भऽ जायत आ लल्ली माँग जे छै से जाम भऽ रहल यऽ से नहि देखै छियै जे घरमे कोन नाटक होइए। पुतोहु यऽ दलकी से एक सए जे छै भोरेसँ हमरा गारि दऽ रहल सुन छै। ई हम काज क्या कबै छी, तू तू अठा बजर किया गिरबा? आ तकर बाद अठा बजर एहि छौरीके जे छै से देखियौ धऽ कऽ उल्टी भऽ रहल छै। आखिर की बात छै से तऽ हमरा कुछो नहि माथा घरसँ अपन हमरा माथा काम नहि छै, घरेमे ओझरायल अगर छी। रौद तौद लागि गेलौ की? बुखार छौ? देखियौ बुखारो कनिया। तहन फेर मौगी आइ खाना रे में लिखल कहै छै घर में मचेबै टंट बंद रहतै भनसा आ खाइत रहतै। तऽ कोन अभाव भेलै की? हमसब की केलियै? की भेलौ? जो करियौ ओ बुझ। ई पहिले कह। हाँ? तू उधारी नहि लेलही तऽ ई डलको के तोरा संतरा कहलियै ने तोरा केकरो सामान नहि ककरो से लेला कुछो। ई के देलकै? हम तोरा कहै छौ रुक। के? डर होइ छै कहियो मे। जे बज ने जल्दी। जहांगीर नहि छौ? झांगिरवा? हाँ। हाँ हाँ हाँ, झांगिरवा जे ओतऽ जे छै ने से अथी के एहि एहि सबके दोकान खोलने छै तऽ तोरा ओकरा से केना डर रुकी छै? रुकी ने, रुकी ने। उ बजर खसुआ जे छै ए, से ओकरा जानै गाने दी, गोर लाग चुका। हे ओहिठाम पीबा के अगर 5 रुपया के सामान लेबही तऽ 10 रुपया जरने रहै छै। उ टोन पीबा के हम नहि चिन्है छियै, हमहूँ चिन्है छी। नहि, उ उ जे छै ने उ टाका नहि लै छै हमरा से। ने सुनी ने, हमे ओकरा जे छै ने प्रेम करै छियै और रुकी ने, ओकर बच्चा छै हमरा पेट मे। बच्चा? बाप रे बाप, गे छोरी, गे छोरी, हे भगवान! अबे की भेलौ गे? बाप रे बाप, यौ। तोरा की भए गेलौ गे? मैया गे मैया! उठी ने माँ। अरे होश कर, होश कर। अरे तबियत ओकरा खराब रहै, तोरो खराब भए गेलौ। तऽ हमरा घरमे की भए गेलै हे? बात की छै हैं? ओकरा किया मारै छी? ओकरा किया मारै छी? एखन कथी ओकरा के मोन नाटक खराब होइ होइ छै? हमरा बेटी रहि सकै छै? अरे भेलै हमरा फरिया के कहने रे, हमरो मोन जे छै से अथी होइया। भेलै की? की कहलकौ एखन? आब कहै छै जे सूरज उगतै तऽ आँचरसँ झपबै तऽ ओ रोशनी झपा नहि सकै छै। एहन बड़ा घटना बेटी अहाँके कयलक। घटना? घिनौना जे आब सबटा जे छै से सब पोल खुलि रहल यऽ। पोल की खुलि भेलै गेलै? गे? कनि कह ने परिया ओ कह। जहांगीरवा नहि छै? अच्छा अच्छा, हँ। ओ टुनकी बा जे फल फ्रूटी के दोकान खोलने हँ, छै। हँ, हँ। आ से ई छौरी के हम कहिए हरदम जे किया सेब आनै छै, संतरा आबै छै, अंगूर आनै छै, किया एते फल फ्रूटी आनै छै? ओकरा से कहै छै- कर्जा भए गेलै एते भरब पैसा। ओकरा से पैसा नहि, पैसा भरऽ पड़तै तऽ हम केनाहु कऽ भरिए देतियै। तऽ की भेलै? तेहन भरऽ पड़लै कनिया, आब छै होश नहि हेतै। होश नहि? ओकरा से प्यार करै छै। सही ने गे? अरे भगवान दाता दिना। आ ओतबे नहि, ओकर वाला पेट में छोरी के बच्चा छै, तें उल्टी होइ छै। गई मिया, गई मिया, गई। बाप रे बाप! बाप रे, नहि गई, तोरा की होइ छै? गई मिया, गई मत बाबा, मत मत। बाप रे बाप, मरद घरमे। बेटी घर बेटी पढ़ाब। ई हल्ला केला और मारला पिटला से समस्या खत्म नहीं है। ई पहिले कहू जे ओकरा पेटमे बच्चा छै, आब ओकरा जे सब दोसर जगह शादियो विवाह करबै तऽ के करतै? ओ जे छै से दोसरके पापके मोटरी कोइ लड़का वाला लेतै माथा पर? सब हमरा घुंघरू बाबू, ई तऽ घुंघरू बड़ा बाबू जुलुम कहिया कर अल्हुआ बाबू कहतै हमरा, बुझलिही? बड़ा अनर्थ कर आब देलक। हमरा किछु नहि फुराय। की हेतै आब ई घर की मे? करबै आब? ताहिके लेल जे छै से कम कोनो कहू माथा लाके सोचऽ जहर पड़तै। पिया के हमरा जहर जहर टकी बात तोरा कहलियै, बियाह शादी कऽ ले सबेर सकाल तऽ नहि। आब जहर पियेलासँ जे छै से ओ सब कोनो समस्या बाप खतम नहि हेतै। बुझै छै जे हमर बच्चा जवान भेल है तऽ हम हमरा गलतीमे की करबै तऽ हमरे चक्कू मारि दे हमरे। मर जो, मर जो। कहलियै, कहलहुँ कि जखन कोनो आपत्ति विपत्ति आबै छै ने तऽ लड़ाइ झगड़ा तऽ बादके बात रहै छै, तखन जे छै सब परिवार एकजुट भऽ कऽ एक मति होइ छै, तखने ओ समस्या खतम होइ छै। कनिया, आब जे छै से लड़ाइ झगड़ा बादमे हेतै, लेकिन एखन जे छै से पापके मोटरी केना जे धोइतै पापके आ केना मोटरी। जे छै संकट दूर एहि हेतै? गाम घरमे के तऽ कहियो ने कहियो पता चलि जेतै, बुझलियै? के छौड़ीके लाओ और कहियो जो तू ओकरा से बियाह करबी बियाह या ओकरा करबै? साथे रहबी? नहि, हम सुनू। नहि रखबै। हम कहै छी, ओकरा कहै ने छी? दवाइ दए कऽ बच्चाके खलास करवा दियौ आ ओकर बाद ओकर दोसर जगह जल्दी नहीं, चलते नहीं, बियाह नहीं, कर दियौ। तऽ सेहो सेहो पूछो। नहि नहि, की तऽ ई पाप लए कऽ दोसर घरमे ठीक बियाह कहै। करबै तऽ कोइ राखतै? ठीक कहै छथुन, बुझलिही कि नहि? हाँ। अगर कोई कहि देलकै, काने कान बिरनी बान भऽ जेतै, तखन फेर जब कहतै जे हेतै ढीर तब पेट हेतै। गिरै नहि छै एकर बेटी नहि, कुमारे मे। नहि, जब हेतै तब। आ ई जे पेट लए कऽ दोसरा जगह बियाह करबै आ तब जे पता चलत, तब तऽ बेटीके छोड़ि देत, तब कतऽ लए कऽ एक काम भटकबै? कर, छोड़ि के लाउ बोला कऽ। हम छोड़ि एगो के चीज बोला कहै कऽ। छी, केना गेलियै? बहुत नीक बात कहलखुन हेँ। एगो चीज बता, आ जकरा संगे बियाह तू करबऽ चाहै मारतै एना आबू छी ने। ओ जे लोक बुझतै तऽ की बात हेतै? तो सामने मारतै, मना मारके जेना डर माने छै, तेना तेना किया करलियै अहाँ? जब जे मारके बाप के तू डर मानती रह, समाज के तू डर मानती रह, तऽ एहन हरकत घिनौना करबे नहि करती रह। बाप जेहन तू मारतै घिनौ अखनी मारके डर होइ छै। कहलियो, आब ओकर वाला पेट में से बच्चा तोरा जे छै से हटवा के तोरा दोसर जाउ, बियाह करै हॉस्पिटल छै। लए कऽ चलू माँ एकरा। ओ हमरा से प्रेम करै छै। बाप रे बाप। नहि मानै छौ, नहि मानै छौ? नहीं। माय गोर हम एहन करम नहि करबै। ओ प्यार के निशानी छियै, ओकरा हम कुछो नहि देबै। बाबूजी मारै छै। प्यार के निशानी के देखै छी या भोइ तो खतम कए देबौ प्यार के निशानी। पहिले सुन। छौड़ी के कहे के मतलब हेलो जे पहिला प्यार के हमर निशानी छी और उ एखन जिंदगी में अयबो नहि केलै हन, मासूम बच्चा शिशु, और शिशु के जब्बा केला के बाद जे छै महापाप लगै छै, उ तऽ पाप लगबे करतै। मारिये। तऽ तोहर की विचार छौ? ओ पाप तऽ ओकरा से अपने बियाह लागत। करबही? ओ बच्चा के जे सही एना कहै करबै छियै लेकिन कनिया। की करियै आब? ई जीव हत्या करला से जे छै से और हमरा किछु संकट भऽ सकै छै। सुनलखिन, एकर मतलब ई चाहै छै जे बियाहे भए जेबाक चाही। बियाह कर देबै तऽ ओहि बेटीसँ हम हाथ धो लेबै, हमर जिंदगी भरिके रिश्ता खतम भऽ जेतै और जे छै से ओ माँ, आबै वाला एगो बच्चा रास्ता जे छै से यऽ, एगो रास्ता यऽ, सुनू। हँ, बोलू। हम कहै छी कि एना ओनी बियाह करबै तऽ काल्हि ने काल्हि भेद खुलत। हँ, ओ नहि वएह छुपल रहै वएह छै। जकर बच्चा छियै ने तकरे बजबू आ कोनो रास्ता निकालू, बुझलियै? ओकरा जे एतऽ बजेबही तऽ ओ तोरासँ करतौ बियाह? हाँ, कर लेतै। बाप रे बाप। कनिया, मोबाइल लऽ कऽ आउ तऽ। पढ़े के उम्र में ई कांड कर लिया हन। एको बेर तू सोचली, तोरा सन सन घिनौनी के चलते के बाल बच्चा बेटी के पढ़ै लए देतै? ओ तऽ घरे में जे छै से नीको जे पढ़ै वाला लड़की हेतै, ओकरो घरे में जाके जे छै से रखतै तऽ ओकरा खाने बनेतै आ घरे के काम सबटा करतै, नौकरी बना कऽ रखतै। सोचलिए माय को प्रेम थोड़ा करै छै, प्रेम भए जाइ छै। की करबिही गे? है तू तऽ सबटा घर ई उजाड़ि बजबू देलियै। और कोनो छोड़ा मुसा नहि प्रेम मिलल? केना भऽ जाइ छै? कोनो जे जाति दालि पर भात जाति छै भए गेलै एकदम से। दालि और भात तोरा अपन मुँह के जाइते सुनि नहि कऽ छै। खिया देतौ। आइ दालि भात मुँह के सुनि कऽ खिया देतौ, घटबी तऽ तू हे। चल ले फोन कर। फोन करि कऽ बजबू आ डिक्लियर फाइनली बात आबै छै, ओकरा कहू खोलि कऽ, बुझलियै? कहू जते जल्दी होइ छै तते कोनो अथी करै लए। देली बोला। बात करे भरि भरि बोला ने। राति जल्दी करू अखनी। हेलो। हाँ, हेलो। कतऽ छी? दोकान पर? हाँ, दोकाने पर छियै अहाँके। कहलहुँ एक बेर हमर घर पर आबू ने। अखन तऽ गेलियै तुरन्ते संतरा ला के, आब की लेबै घर पर? 10 मिनट खातिर आबू ने। दोकान पर कोइ नहि छै। दोकान बस 10 मिनट खातिर केकरो बैठा दियौ ने, उ छोटका के। तकरा बैठा दियै? कहियौ तऽ घर। हेलो। हाँ चाची, प्रणाम। हाँ जहांगीर बौआ। हाँ। कहलहुँ कि जे एखन हमरा घर आउ ने। मैया गे मैया, हमरा पेट में बड़ दर्द होइए। यौ, कोई नहीं दे, अब नहीं जियम, अब नहीं। अच्छा, रुकू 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 चाची, संतरा संतरा देखै छी, ककरो बैठा आबै छी। ठीक छै, ओतेक टाइम करैके समय आ छै? माय, एना सुनू। तू जे चोंच में चोंच आ नून तेल मिलाबै छी, घी सतुआ खिबै छी। आबऽ दे पहिले टाटीबा बजर खसुआ के, ओकरा हम बजर खसा दै छियै, लुत्ती खसा दै छियै। आबऽ दे, आइ मूड़ी पकड़ि कऽ जे छै से नहि हम जे छै से घेट माय बजरा नहि एना बचै। सुनू, एते गोसाबू ने, एते गरम नहि करू दिमागके। बेटी तऽ कोनो लायक नहि छोड़लक। दुईटा रास्ता यऽ। एक तऽ एकरा हॉस्पिटल में जाकर गिरबै के आ या ओकर ओकरा से बियाह करे के बस दुइये टा रास्ता है। ई पाप के धर्म तऽ हम नहि जीव तऽ हत्या पाप नहि नहि करबै करबै तऽ फेर ओकरे हाथ पकड़ाबै लए पड़त आब ई बातक समय नहि रहि गेल हँ। फोन केली हँ बजबै छी आब दिमाग भी बैसाबी जे की करती ठीक छै अहाँ घर जाउ लिअ मोबाइल राखू बेटले मिल के संतरा दलिए लाग भेलैए पता नहि चाची के की भए गेलै केहन जे छै से घिनौना हँ चाची तोरा की भए गेलै की भऽ गेलै एको रत्ती अहाँके लहसुन लहसुन नहि भेल एको रत्ती आँय इएह जे जे फ्रूट आओर संतरा आओर सेब सब अंगूर दऽ कऽ जे छै हमरा बेटीके अहाँ जिंदगी खराब केलियै आँय अहाँके जे छै से अगर अहाँके बहिनके साथ ई घटना होइत रहए तऽ केहन अहाँके मति हेतै आ सुनू आँय जिंदगी खराब कर ली गलती भेलै कोन चीज जिंदगी खराब कर लिए कोन अरे चीज? प्रेमे ने कर लिए प्रेम जिंदगी कर की लिए। खराब कर लिए प्रेमे जाके नहि। भागि लिए प्रेम छै प्रेम जे होइ छै लोक की करै छै ओकरा संगे कुकर्म कए लै छै हो हँ? प्रेम जे कहै छह तू आब ठीक छै कदम बहकि गेलै काका ओहिके लिए हम माफी चाहै छियौ हम कहाँ तोरा बेटी छोड़बो ई तोरा सुन, ई से तऽ प्रेमे छोड़बै नहि छै आब जे हमरा बेटी के बेटी के पेट में बच्चा पल रहल छै अरे बच्चा आब की हेतै ओकरा जिंदगी के केना बतबू। अरे ई हमरा बतबू। देखू बच्चा पलै छै तऽ हम सुनू छोड़ै ने। छियै ओकरा बियाह हमरा करा दियौ हम बौआ करै बियाह बौआ एना सुनू हँ अहाँके समाज नहि मानत आ एहि टोलके समाज नहि मानतै एक तऽ कहै छै सुनू, सुनू भाभी। दुश्मनी चलै छै अहाँ जानै छियै सुनू जुग भाभी, जमाना समाजके पर चक्करमे रहबै तऽ सब दिन अपना सबमे लड़ाइए होइत रहत हमरा समाजसँ मतलब नहि छै हमरा छै जे प्रेमसँ मतलब हमरा छै ओ बच्चासँ मतलब जब हमर बच्चा छै तऽ ओकरा हम स्वीकार करै छियै ने तू एकरा से बियाह करबही हाँ तू एकरा से ई तू फैसला कऽ लेलही हन जे हमर एकरा साथे खुशी खुशी जिंदगी कटतै आ जो केना तू बुझि गेली जे अरे चाची हमहूँ कहै छी हम अहाँके प्रति गोर लै छी अहाँके करा दियौ ने अहाँके खुशी खुशी बढ़िआँ जिंदगी कटतै नहि कटतै तब ने कहबै नहि आब एहि बियाह बीचमे कऽ कऽ कोनो लऽ रस्ते जाउ नहि छै करू आ बियाह। जखन अहाँके जे छै ने से गार्जियन दियाद बाद जखन दबाव देत तखन जे छै से एकरा लऽ कऽ आ नालीमे कऽ जे छै से मुँहके चाची कीड़ा बना देबै हम अपन ईमान कहै छी कोनो दबाव हम घसकबै तब अहाँ कहबै जे घसै के लिए हम ओ इंसान नहि छी अहाँके काल्हि छोड़ि के जो कुछ कोई तोरा कहत विश्वास उल्टा छौ? सीधा हमरा बजत तब विश्वास छै कनि अहाँ लऽ कऽ आउ। जे करमे से जल्दी करके जल्दी करके लऽ कऽ। तू अंगना नहीं आवाज चाही गेट लगा देबी गई लेकिन एगो बात दोबारा फेर जे छै से वापस कहियो जे छै से हमरा सबके छाने चलब हँ। आने गे कल मुही तू कहियो कहिये जे हमरा ई गाँवमे हमर मियाँ छै बाप छै भौजाइ छै कोइ नहि अहाँ जे कहबै चाची हम करै कहीं हम नहि चिन्है छी माइये हे लियौ ले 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 ले, ले जल्दी कर जल्दी कर बाप रे कम बाप, से कम हमरो तऽ कहतियै आबि केना कऽ जेतै आँय की सोचने रहियो जे जात बारात साइज को और मरवा बहन एकटा का मांडा बेटी छै, बहन हमर का हम एकटा बेटी के ननद बियाह छै। करबै सब सर कुटुम जान के आ कुटुम सब जे जानते मामा जानतो मौसी जानतो सब रिश्तेदार तऽ की कहते के ओकरे गलती नहि छै गलती हमरो छै ने सोचने रही अहाँ बहुत अहाँ तऽ बर्बाद केली अहाँ तऽ बजबे नहि करू जब अपने नहि हमर भल तऽ घर नगर पर है कते गाय सपना देखने रहै एकटा बहिन छै धूमधाम से बियाह करबै ओकरा मोन दुखायल छै ओ बजबे कर हम काम तऽ गोरे की लागै कनिया हँ तऽ तू अपन काज कर आ सीधा निकलि जाइ कहियो हेतै नहि अहाँ सनके चलते फल फूल वाला दोकान वाला के चलते कहीं ना चुप अरे तू चुप रह तू चुप रह कल अहाँके चलते जे नीक फलो फल दोकान करै छै केना लोक फलो फूल लै लए जेतै सब कहतै फल वाला आइयो एनाही सब कस्टमर सब आबैत हैत एनाही सबके अथी करैत सबसे प्रेम तोरू करै छै अहाँके पता चलि जेतै पहिने केना ने एनाही कते के कतेको के जिंदगी अहाँ खराब करैत हेबै सुइया में डोरा एना कनबैत नहि हेबै चुप नहि होइ छै चल धरू सिंदूर एक आदमी छै तऽ सब जब हम बात एहन नहि, गार्जियन बात छियै नहि, बात नहि, तऽ अरे कराइ दोसर भेलियै तब ने सुनतै पता तऽ चलत अरे हमे गलती कर ले मतलब सब चलू दियौ मैं कते ठीक छै। गाँव गाँव काज कर। करै छियै अड़ोसी पड़ोसी जानत तब की कहत पाँच बेर। ओहिने थूक फेका देलक बेटी नरक के सोचै नहि जिंदगी अथी करि देलक घरमे नाटक लगा कऽ चलू भऽ गेलै हँ हँ जल्दी जल्दी कर और कोनो विधि छौ से सब कर विध कथी हेतै बाबू विध रहतै आब कथी विध गोर कथी लागै हेतै? छै ठीक छै हटा, विदा कर। लाउ हाथ विध तऽ बहुत सोचने रहियै लेकिन अहाँके आ जो। बेटी रखल रखलकै ये पकड़ि जिंदगी भर नरक के जिंदगी तू काटबो और मुंह के कीड़ा नहीं बन गेले तो तू कही है ई सुख तोरा भोग नहीं हेतो जा केहन सपना सजेने रे एगो बहिन छै